नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। आरजेडी पूर्व सांसद प्रभुनाथ सिंह के 1995 डबल मर्डर केस में उम्र कैदक सजा सुनाओल गेल अछि। से भेटल जानकारी के अनुसार सुप्रीम कोर्ट 1995 दोहरा हत्याकांड बहुचर्चित मामला में बीतल शुक्र दिन अर्थात 1 सितंबर का अहम फैसला सुनबे प्रभुनाथ सिंह के उम्र कैदक सजा सुनेलक अछि। एक संगे प्रभुनाथ सिंह बिहार सरकार के 10 लाख टकाक मुआवजा पीड़ित लोकनि के देबाक आदेश देल गेल अछि। कोर्टक सुनवाईक क्रम में बिहारक पूर्व सांसद प्रभुनाथ सिंह वीडियो कॉन्फ्रेंसिंग से जुड़ल छलाह। जनतब दी जे एक अन्य मामला में प्रभुनाथ सिंह पहिने से आजीवन कारावासक काटि रहल छल। ओतहि आब डबल मर्डर केस में सुप्रीम कोर्ट आरजेडीक पूर्व सांसद प्रभुनाथ सिंह के आजीवन कारावासक सजा सुनौलक अछि। सुप्रीम कोर्ट मार्च 1995 में छपरा में एकटा पोलिंग बूथक लगीच बिहार विधानसभा चुनावक समय अपन विरोधी दरोगर राय आ राजेंद्र रायक हत्याक मामला में प्रभुनाथ सिंह के दोषी करार देने छल। जनतब ई हो जे प्रभुनाथ अखन जेल में बंद छै आ वोटक लेल कयल गेल हत्याक मामला में आयल ई फैसला बड़ा अहम मानल जा रहल छै। एहिठाम इहो बुझबाक जरूरी छै जे न्यायमूर्ति संजय किशन कौल, न्यायमूर्ति ए एस ओका आ न्यायमूर्ति विक्रम नाथक पीठ दोहरा हत्याकांडक मामला में जनता दल यूनाइटेडक 3 बेरक सदस्य आ महाराजगंज से एक बेरक राजद सांसद प्रभुनाथ सिंह के 1995 दोहरा हत्याकांड मामला में बीतल मास दोषी ठहरेने छल। ओते एहि मामला में सजा सुनेबाक शेष छलै, जाहि पर आब सुप्रीम कोर्ट एहि मामला में अपन अहम फैसला सुनेलक अछि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।